सड़ा गेल है कऽ काटबो वाला नहि से काटि देबै हाथे से तोड़ि तोड़ि कऽ धऽ दै छी। आज धोछी निरासी अखन तक कचियो ने तोड़लिया। तोड़ै छी ने। आय कथी भऽ गेलौ? देह में सुखावनी धऽ लेलकौ, खाली खाय ला होय थरिये थरिये, आ काम काज करला के करतौ? तोर बाप। देखी तऽ पूरा अंगना घर घिनायल है। आय पकड़ झाड़ू, झाड़ू पकड़ आ जल्दी से अंगना घर बाहर। धोछी निरासी कही के गोबदी मार के कोना में बैसल या, सोचे है कि ऊपरे ऊपरे कऽ लेबै, बस भऽ गेलै। ले चल धोछिया कही के, बढ़िया से साफ सफाई कर, नहीं तो देबो बढ़िया से टंगरी के तोड़। हाँ, खाली दुनू प्राणी बैठल बैठल गुमदी मार के खाइते खाइए थरी। अरे की भेलै? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै? कथी के हल्ला गुल्ला हो? अहाँ कह के गेल छली ने कि करची के पूरा के काट के धरे ला। हाँ। उ झुट्टा के टोंगे छले है, ओकरा टोंगे छले। बुझियो है, देह में रग ने, रग ने है देह में, रग रग ने है देह में, आइए रग ने है देह में, कंटा काहे ना चलो कंटा लगा। हाँ, देह में रग ने है करती। हाँ, रग ने है। भैया छोड़ देते ना भैया, छोड़ देते ना, छोड़ देते ना भैया। जेना बुझे बेमरिया है तेनाहिते करत रहै। खाय ला में थरिये थरिये खा ला होइए। आ गुबदी मार के बैसल रहे, सुतल रहे, पलंग पर पड़ल रहे। आ स्वयं जेकर निकम्मा है ओ ते एकटा काम काज नहीं छूटे के चाही। माल जाल बकरी छकरी खेती पथारी गुआ गोबर जते है राख छाव सबटा फेंके के है। ठीक है, हम सबटा घर में 2 दिन पर 3 दिन पर निपाई होय के चाही, पोताई होय के चाही, नहीं तो डेन हाथ के तोड़ के हम हाथ में धऽ देब। सोचे है कि ऊपरे में गड़ाई मछली रखल है, ला मार के खा लिया, खा लिया। धोछी निराशी कही के। चिपरी। धोछी ने मारू ने आब चिपरी ठोकै छी चिपरी। हाँ? मार लिए त आब कते मारिए, मारते मारते मार दिए की। हाँ? मर जेते त पतिया अपने सब पर चढ़। कथी पतिया पर? हाँ? एहन के रहने की भी रहने की हमेशा दुनू श्याम के डरेने रह, धमकेने रह, थरथरे रह, ताकि अपना दुनू के डर से मुत मुत भरे, अपना दुनू के सामने में चहने लगावे, एक बेर जुबान लगे कि जुबान पकड़ के घींच ली। सही बात कहली। बुझलिए? हाँ? जल्दी काम कर। छोड़ देना हमरा। जल्दी काम कर, जल्दी काम कर। भौजी, भैया, धोछिया की बात? कही के। केहन काम करै छियै? भैंस होके बाबू के आते, बाबू के हाथ लगाबै छियै। अच्छा, तऽ तू हमरा ज्ञान के बात सिखाबै छी कि भैंसुर के केना इज्जत कयल जाय है, भावो के केना इज्जत कयल जाय है। हाँ। अरे, तू हमरा ज्ञान के बात सिखाबै छी? तऽ केना? हाँ? तू हमरा ज्ञान ज्ञान के बात सिखाबै छी? ज्ञान के बात सिखाबै जा। छी? ज्ञान के बात ज्ञान के बात सिखाबै सही छी? बात कहै के लिए मारै छौ? हाँ? सही बात कहै के लिए, सही बात तऽ कहलियै। कथी तू सही बात कहली? तू कथी बड़ सही छह बात तऽ कहली? बड़ बनि के ने रहबहक। तऽ बड़े बन के छियै, आ जेना जेना कहै छौ तेना तेना कर, आ जे जे कहै छौ से से कर। से तऽ करते कथी छियै ने, कथी अहाँ नहि करै छियै। कथी करै छियै? हाँ। कथी कथी सरवा करी के काम नहीं धरा। चल इधर। हाँ। इधर बुआ फेर। हाँ। इधर सरवा खाइ भरि दिना भूस भूस पर दे। ई जते राख है सबटा काटि कऽ छिट्टा में उठा कऽ फेंकै कतऽ गेल? मौगी के घीच कऽ ला, घीच कऽ ओकरा। चल धोछी निराशी। पकड़ राख, उठा सब हाथ से दुनू से। अब कोदारि से काटि के मुंह कथी तकै छै? मुंह सरवा तक तकै छै, मुंह मुंह तकै छै सरवा, मुंह तकै छै सरवा। कही एकटा काम काज नहि करला चाहे देह ए चोराबै। मुँह की तकै छी कि काम करबे? तो काम नहि करबी तऽ खेबी कतऽ से? कथिए हो? आँय? आदमी छियै कि मशीन छियै? अहाँ से कह ने, सुबह से शाम तक हम खटते छी। हाँ, खेती पर गेलहुँ, माल महींस के देखलहुँ, सबके कुट्टी काट के देली, मुँह लगा जवाब महींस के नहा के लिए। कथी करते जे छियै? मुँह लगा जवाब। मुँह लगा, मुँह लगा जवाब। मुँह लगा। बहू जे कदल, बहू जे कदल, हाँ। बहू जे कदल तऽ बहू के सामने जुबान लगत, बहू के सामने में दुनू के छौ पटा मार देबो। छली तऽ ओनाहिते खाइ छली का, आ दुनू प्राणी घर में खटै छलै। आँय, तऽ कहै छली तू? ओ हम नहि काम करै छलै तेना। आँय? हमर पैसा कतऽ गेलै? कुमार में से कमाबै छलियै हम। तऽ बियाह कऽ देलियन तोरा सबके, तऽ ई बेचारा दुनू प्राणी सुख करतै आ तू दुनू काज करबिही घर में। कोदारि पकड़। हाँ। ले। सब आइ सामान लाउ एतऽ जोड़ते सरिया। छियै। तैयो हर हेन उठा रहल के हमरा घरवाली के माथा हमरा पर ये सबटा दुनू छाव के। उठा के फेंक दै के। लाउ एतऽ जेना गाड़ी हम दियौ। सब मही छियै। दिया। बढ़िया से खा कर। खा के दुनू के चर्बी मोट भऽ दिया, गेलै। दिया। चर्बी उठा के मोट। फेंक दे। चल के मुकी चल। चला बाबू, आबे चल। सबटा उठा के आ खेत में जाके फेंक दिया। हाँ, आ कनिको बचलै तऽ फेर दुनू प्राणी के खाना पीना नहि मिलतौ। अहाँ कैला मुँह लगाबैत रहै छी? तब लग मुँह नहि लगेबै की करबै? आँय, कते हम बर्दाश्त करियै, कते बर्दाश्त करियै? अहाँके मारे हमरा मारे है। आँय, एना के इंसान केलकै हन? एना तऽ जानवरक नहि सताबै है। अरे जानवरक खेत के आबै है कल खेत पर से या कहीं से बह के आबै है तऽ सानी पानी ओकरा दै है खाय ला प्यारा प्यार से। यहाँ तऽ जानवर से बदतर छै। आँय? एगो मशीन भरि दिन चले तऽ गरम होके थकि जाइ है, बंद हो जाइ है। मशीन से भी गार गुजरै छियै। हाँ, हमरा देहमे शरीरमे खून नहि है, पानी है, से कहू ने। जाय दियौ ने, करऽ दियौ जे करै छथिन से। अरे एक दिन ऐसन हेतै ने कि भगवान हमरो सबके नीक दिन लेथिन। भगवान भगवान कथी करै छियै? भगवान कथी देखते है? भगवान तऽ आओर सता रहलै हन, आ ओकरा तऽ नीक लागै है कि भने मारे है पीटे है। कर भगवान रहते तऽ इंसाफ करती। उ सब बात छोड़ जे। यहाँ पे तो ना इंसाफी हो रहा है, ना इंसाफी हमेशा। जल्दी जल्दी साला काम भर करू। दिन खटू, घर पे आओ तो भैया भौजी के बात सुनो। हमारा तो अच्छा, मन कर है ठीक कतऽ छै। चल, कतऽ चल जल्दी जाओ जल्दी हम काम छोड़ करबै के तऽ यहू ला मारत पीटत गाड़ी दे। कतऽ चल ऐसे जाओ। अच्छा के बोले से पहले कथी रह दियो, धऽ धऽ के आबै छी, आँखो खोल कऽ ताल लगाओ। लिअ, लिअ। भगवान की करू की नहि करू, नहीं जाने भगवान केहन किस्मत दऽ देलकै। कोई नहीं दुख समझे वाला छै, कोई नहीं दुख बुझे वाला छै। जा कन्या, हे कन्या। हाँ दीदी, कथी ना? कथी भेल? कैला कानते जाइ छी तू? की कहियन दीदी हिनका, अरे सबके दिन पलटै छै, कुत्तो के एक दिन अबै छै, मुदा हमरा सबके नहीं बुझाइ छै कि दिन कहियो पलटतै। अरे भेल कथी के? कोनो काम करैत रहे, करिते रहै छियै आ तैयो हमर जे दियादनी से हमर भैंसुर अपने से हमरा हाथ लगा दैया, मारे पीटे लगैया, गाली बात दिए लगैया। ई तऽ बात सहिए में कहै छी। हम भी सुनलियै छला कि तोरा भैंसुर तोर दियादनी दुनू मिल के मारे है भैंसुर के। कहू, ई सब चाल छिच्छा होइ है? से कथी न दीदी, आ बुढ़वा जे है से बुढ़बो नहीं समझाबै छै बुझाबै छै, बुढ़बो कहै छै ठीके करै छौ, भले करै छौ। अरे ससुर के की बात करै छै? हैं, ओ तऽ हैबे एक नंबर के दोगला घटना। अहाँके इतना ही नहि पता है, अहाँके जे बड़का भैंसुर यऽ ओकरा पढ़ैलक लिखैलक, अहाँके जे घर वाला यऽ बेचारा के बच्चे से है पूरा गोबर करची भैंस माल जाल सब दुनियादारी ओकरा से करबाबै छलै। हाँ, तऽ ओकरा बच पढ़ैले कहाँ है? हाँ दीदी, उ तऽ बुझै छै कि उ मूर्खे छथिन हमर घरवाला, हमर भैंसुर पढ़ल लिखल छथिन। लोक कहै छै कि पढ़ल लिखल लोक समझदार होइ आ छै। देखे नहि छी, ब्लॉक में एनाहिते काम करे है, प्राइवेट काम करे है, तऽ ओकरा ना मानते? दूगो पैसा कमाए है तऽ। आ बेचारी तोरा तोरो तऽ दिने किस्मत खराब है जेकरा घर में तू चल कम से अइला। कम बुढ़बा तऽ समझते ना दीदी। गार्जियन तऽ कहै छै ने कि हाँ ओते नहीं सतबी, ओते नहीं करी। घरवाला कुछो बोले तऽ घरवाला के हाल पीटे लगैया, घरवाला के हमरा। से तऽ हम जाने छियै। आ तोर ससुर बड़का जे नेता बनल घूरे है, हाँ, पूरा गाँवे गाँवे के लोग तऽ थूके दे है, चार गो गाड़िए बकिए। की करिए दीदी, हे ज्यादे दुख होते तऽ दुनू प्राणी जहर मारू खा के मर नहीं जेबै। कनिया, जहर मारू खाए से कथी तू अथी हो जैता? तू ठीक हो जैबू, तोर घर तऽ की परिवार करबै ठीक हो दीदी? जैता। कते दिन अरे दुख कटबै हम? अरे वैसे ना देखा, तू डट के रह ओकरा सबके। अरे तोरा मारे तऽ तोरा हाथ नहीं है, तूहो मार पीट, एकदम हक हिस्सा के साथ मांग। हाँ, तोरा पास बात कहै दिमाग छै नहीं दीदी। है। अरे तोर घर वाला ना बुढ़बक है, तू तो कम से कम चिकन छ ना। हाँ दीदी, ई तऽ सही बात कहै छी। जते बर्दाश्त करबै हमरा बुझि पड़ैया ओते सब हमरा पर चढ़ल अरे जाय। ओइला तोरा गोड़ तर में दाब के रखले दुनू प्राणी आ उ बुढ़बा बुढ़ौरा। ठीक है उ दीदी। बुढ़बा मरते तऽ ओकरा तऽ नरको में भगवान जगह नहीं ठीक है देतै। दीदी, हिन जाइथिन। आब हमरा बुझि पड़ैया कि एगो गाड़ी देतै तऽ हम उल्टा का गाड़ी हाँ, दऽ सकै घर वाला छी, के हमहूँ पीट समझाबऽ, सकै छी बैठा के। हाँ ठीक है दीदी, हम जाइ छियनि का घर। ठीक है, जा, हम भी जाइ छी अपना घर। ठीक है, जाइ। बताइए तऽ कते सुंदर बेचारी है। आ ओकरा दुनू के नीक होतै से बेचारी के दुख तकलीफ दै है। घर वाला के लेल बकलेले तब ने, नहि तऽ दोसर कोइ रहते रहते कहिया ने घर छोड़ के भागि जेतै। आब सिखा देले ने, आब दुनू प्राणी के बतैते। एली ल। सुनू ने। की कहै छी? एकटा बात कहै छी। की? आरो अपन ओ भुटिया काकी नहि छथिन? हँ। ओ मिलल छलखिन हेँ रास्तामे। की कहै छलै? तऽ ओ कहै छलै, कनिया, एक काम करू, जतेक अहाँ सब डरायब ततेक अहाँ सबके डराइतू। एहि लेल कहै छी कि डटि कऽ रहू। गाड़ी दैए तऽ अहूँ गाड़ी दू, मारैए तऽ अहूँ मारू, आ एगो काम ओ करैए तऽ अहूँ एगो काम करू, आ नहि करैए तऽ नहि करू। आ बहुत डरा कऽ रहि गेली अपना सब, बहुत बर्दाश्त कऽ लेली। जतबे बर्दाश्त करै छी ओतबे ओसब दबाबैए, ओतबे डराबैए। एक काम करै छी, ऐसियो तऽ मार खयबे करै छी आओर ऐसियो भीड़े कऽ रहू, किया नहि हमहूँ गाली दऽ सकै छियै? किया नहि हमहूँ पीट सकै छी? ई हम सही कहै छी। हाँ, सही कहै छी अहाँ। अब बर्दाश्त से बाहर भऽ गेलै। हमरा मन करे है ओकरा सबके सबक सिखाबेके। अब जब तक सबक नहि सिखेबै ना तब से ओ सब लाइन पर नहि एतै, लाइन पर नहि एतै। अरे सर से पानी उठि गेलै आब। हाँ? काम कऽ के हमर से देखू तऽ, हमर देखू तऽ केना अरे हम अहाँ दिन पकड़लहुँ। भर मशीन जकाँ खटै छियै आ ओ बैस कऽ आराम से खाइ छै, तऽ छोड़ियौ। कोना नहि अब छोड़ो शरीर चलू ओकर घर। बनता है अब हम चलू अब राय की छा यो हमरा एगो बात समझ नहीं आबि रहल है ई 13 घंटा से राखे उठा रहल है कि ओतऽ दुनू प्राणी गुबदी मार के बैसल है दूर हमरो तऽ कुछ समझ में नहीं आबै है बुझले ही हमरा बुझाय कि दुनू काम करे में शौके नहीं हो काम चोर है नहीं तऽ आब एना कर बुझली ट्रैक्टर से जे खेती जोताबै छी हाँ। जे ट्रैक्टर से खेती नहीं जोता सही बात। दुनू श्याम के गर्दन में पालो बांधि दै के है हाँ। आ हर बांधि दै के है आ चाबुक लऽ के दुनू के मारबै आ इहे दुनू से एकरे दुनू से खेती जोताबै के सही बात कहलिए ओना उ जन में पाई खर्चा होते हाँ। आ ई दुनू जे करते तऽ पाई नहीं खर्चा होते उहे ना आबे दियो आबे दियो तकर बाद बात करै छै आ ज्यादा टेरी वेरी बतियेले कि थऽ के थोपिया दे थोपिया दे धऽ के टेरी मेरी हमरा अब सामने वो में। दिन गेले थोपियाबे के अब हमहूँ बर्दाश्त नहीं करब से कह देलहन हमहूँ नहीं हाँ कहलियै? की कहलियै सही कहलियै जे कहलियै से एकदम सही कहलियै अच्छा। सर से पानी उठि गेलै आब की कहलियै? बुझै तोरा छियै? मारबिही? गुलाम मारबिही हमरा सरवा कही मारबिही छोड़ दे तू घर वाला के मारबिही छोड़ दे तू हरामजादी तू हरामजादी मार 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 ने रास्ते कहीं मारबिही लग डंडा ये डंडा ये चल नहीं है ये मार दे दिए जो नहीं नहीं मारि दियौ मारेला हमरा दुनू से मारेला हमरा दुनू से मारेला दुनू से अरे छोटी बुआ बड़ी माँ हाँ छोटी बुआ बड़ी माँ अहाँ के भैंसुर से मुंह लगेबै हाँ ओ भैंसुर के भावो के मारतै नून ई कहाँ के अन्याय छै नून लगे मुँह तऽ कह ना मारतौ हाँ मारतौ ओकरा अधिकार है हक है ओकरा से मारतौ तू बाप ने महापाप छ एक नंबर के दोगला छ दोगला ओ तू एगो बेटा जन्मेलक है, एगो के नहि दोगला से हम कह ने। ना मुँह तकै छै मर सबके मर हाँ हाँ चार बात कह रहे हैं के मारो बाप ना दोगला भऽ गेल रे हाँ। बाप के दोगला कभी छोड़ दोगला दोगला के दोगला नहीं कहते कथी कहते सरवा की लाठी मुँह खोज देबो बुझा कि बाप के बैठा के खियाबै है बाप के पूर्ति अरे करे एकरा है कोई कान भरने होते कि जो भाई भऽ जाय के मारी है हाँ। वएह बात है वएह कान बात भर है का दोसर कोई ने का देतो दू वक्त के जे रोटी दै छौ सार हम ही रहेला जगह हम ही दै छियो दोसर कोई ने देली हमरा से के बनाई अच्छा ठीक है अहाँ के साँ के घर द्वार बनाल है घर ना के सारा पढ़ल लिखल नहीं छै मूर्ख चपाट अंगूठा हाँ। छाप छै आ पढ़ल लिखल है तब ने तू की छल करतै बुद्धि क के छल बुद्धि क के हाँ, हमरा नहीं पढ़ल हाँ, तऽ काल्हि छल बाप- बुद्धि क बाप के के काल्हि- आई हमर बाप ये हमर बाप सीना में के कसाई है हां सीना में के कसाई एगो के जाके पढ़ल लिखल निकल के आ कान पर कमा बचपन से कर चल नहीं है चल नहीं है नहीं मारिए नहीं है हां भऽ गेलै भऽ गेलै ना हां निकलबै हम निकलबै छोड़ आब नहि बर्दाश्त करबै हम हम देबे करबै हम देबे करबै निकाल बंदूक निकाल जा हाँ, हाँ। निकाल मार झुमका के भुरभुरी चलू कतऽ जाइए? चलू घर कतौ हम पानी जेबै से जा देबौ। हाँ, जते गोबर करसी सब फेंक घर जा देबौ, घर बाबूजी भैया कतौ कतौ हम चलि जेबै नहीं तो बाप कतौ नहीं जेबै कतौ नहीं जेबै कतौ नहीं जेबै मार के राख एकरा देख लगे जान बजवा एक लगे जाए सार मूर्ख चपाट अंगूठा छाप कहीं के रे अंगूठा छाप ओए मूर्ख सरवा चपाट दोसरा के बात पर कूद रहा है दोसरा के बात पर कथी दोसरा के बात पर कूद रहे? कथी सब जे है कथी हो खा पड़ा देलकै, हाँ? बचपन से लके अभी जवानी तक करते छियो करते करते एगो के एगो के पढ़ेला के लिखेला के। बाप के जन्मा देलियै तू आ मंगला के जन्मा देली हँ जन्मा देलियै तू बड़का छी रे एते मार खा के भी बोले है दोसर रहते तो भाप नहीं निकलते रहा हाँ बाप नहीं निकलते की रहे करबै कनिया ए। जूता लाथि जे खाइ छियै मजा से रहै छी सबटा राख उठ गेलो राख उठेलही सबटा हां उठा देलिए आब जो दुनू प्राणी गोबर उठा गोबर जते है सबटा खेत में फेंके के गोबर उठा हाँ। जाओ चल चल दुनू प्राणी बने में जाओ सरवा बैठा चल आई घर में रहै के होगा जे जे कहै से से ख्याल कर निकल तब तऽ तोरा दोस्ती हत बास नहि तऽ बास नहि हाँ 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 घर के गुलाम छे ना अरे तू बाप ने कसाई छा कसाई एक नंबर के गेला कि एक तखनी नंबर के आई जाई बेटा से कहै छै हम पढ़ल लिखल छी पढ़ल लिखल छी बड़ा बाप प्लास्टर बन गेलै तऽ हमरे धके हमरे धके हम खटली आई पढ़लै आई हम ने जे पैसा कमैतौ हम घर में नहीं दितौ त आइ तू पढ़ाई लिखाई नहीं करती रहब नहीं करती रह पढ़ाई लिखाई हाँ। जायज बात करे मारत ना जायज बात करे केना नहीं माने मन के नहीं माने सारा गोबर उठा के फेंकी है लकवा धरौना नहीं तऽ मुँह लगाबे आबै हमरा घर वाला से मुँह जरूर कोई मौगी सिखेलकै हन अरे सिखेते के उहे भोटिया मौगी जे है दोगली कुटनी उहे घर घर घूमैत रहे भोटिया मौगी एकरा से आइ छोड़ देने हाँ। हल्ला होइ है ये एलो देख ये एलो यहाँ सिखा पढ़ा के तालीम कर देलकै यहाँ कान भरलकै ए, धोछिया भोटी मौगी निरासी हमरा घर में अहाँ बीच में दखल अंदाजी नहीं करू देखो हे हमरा हमरा परिवार के बोल सिखाल पढ़ाल हमरा कोन करम करके जे साँझ हैं? छोड़ के भाग गेलै पंजाब दिल्ली के मोटकी मौगी कहीं के हाय तोर कथी तोर साई लगे में है, ठीक है तो कोया, ठीक है तो कोया, कथी ठीक है तो छी के कोया, कहे कथी छी के कहे हमरा घर के पीछे पड़े देखियौ, छियै गाँव घर के के आदमी छियै सब चारि घर के ठोकने पीछे थूक धरै है मुँह पर से नहि थूक देखै धरै छियै? है आँय? के थूक धरतै हमरा बाप के हमर बाप सबके थूक धरतै अरे अहाँके तऽ पूरा घरे के आदमी हमरा के अंदर थूक में दै थाना आ बाप पुलिस करै छै एक सौ माय बारह जाइ से ओहिके बाद जाइ वार्ड नंबर देखू। आँय सब हमरा अंदर में हमरा परिवार में की होय है नहीं होय है हमरा परिवार के मैटर में अहाँ नहीं आयल करू अरे अहाँके परिवार में आगि गिरे नहीं। बजर गिरे ठनका गिरे से हमरा सबके की हाँ, मतलब अरे तो अहाँ के चल चलो निकल जा भाग जा है। भैया हुलकी बुलकी मारे ला। के एक नंबर के दौली कुटनी है गांव में सब घर में इनते शुक्र करी जे यार रामायण बनले त ई नहीं छले त मंथरा के रोले करे रही कहैत रहै छी अहाँके मुँह नहि लगाबू मुदा अहाँ बाते नहि बुझैत रहै छियै बाते नहि बुझैत रहै छियै अरे मुँह नहि लगेबै तऽ की करबै हम आँय हिच के पाबि लेलकै हन हिच के पाबि लेलकै हन की चाहे है कर आखिर हम की सब मिलल? इंसान ना है की मिलल अहाँके मुँह लगाबै से अहाँ मारि खेली हमरो मारि खिएली आँय, की मिलल अहाँके आखिर जे करे के से करबे करै छी जेना रहै के रहबे करै छी लेकिन अहाँ किया एना करैत रहै छियै बात किया नहि बुझैत रहै छियै केहन दुख दऽ देलखिन भगवान आइ जे माय जिंदा रहे तऽ ई दिन देखे नहि पड़ैत है बचपन में माय मरि गेल ते ते ई दिन देखे पड़े है ई बाप जे हमर दोगला है सब ओकरे है ओकरे धऽ के है कहै है ना कि जमहर खीर ओमहर भीड़ तऽ हमर बाप हमर खीर देखे तऽ हमरे फिरले रहै है हमरा सबके कथी हमरा सबके तरफ कुछो नहि चलू काज करै छी नहि तऽ देखत तऽ फेर मारपीट करत।